अरे छोटका। हाँ माँ। अरे अस्थिर से पैर पैर ओना के दै छै रे, जांघ पर चढ़ी लो, पेट पर पैर किया दै कहै छै? छै पीठ पर चलै लो। की छियै ये? हाँ पुनर वाली हमर आउ ने। की भेल? की करै छियै? नहि कुछो करै छियै। हमर आउ ने। चलू, की कहै छियै? चलू बाहर चलू कनि। की बात छियै? चलू ने, आउ ने हे भाई, चलू आउ। की भेलै, की कहै लए आनलियै? चलू ने, एकटा आदमी आयल छै, कनि गप करब, आउ ने। हमरा से भेंट करतै? हँ। की कहलियै, कहू ने। ई बात कतौ बजबै नहि, ई हमरा अहाँके बीच के गप छै, बुझलियै? अच्छा, हँ। हँ, जाउ घर सटा देबै। कनिया वाला घर सटा देबै? हँ, सटा दियौ, ई हमरा अहाँके बीच के गप छै, आउ। ठीक छै, तऽ रहू, रुकू, घर सटवा दियौ। हँ, सटाउ। मर्दवा की कहै छै, किया कहै छै घर बंद करै लए? की हमरा से भेंट करै की कहै छै मर्दवा? की मोन देखै छियै ओकर आइ बड़ा बेचैन छै। केकरा से कहै छै भेंट करै लए? की बात करतै, नहि करतै? भऽ गेलै, हमरा कहलकै बात करै छी, भेंट करऽ, तऽ कतऽ छै, कतऽ छै? इएह छथिन भेंट करै। हँ। इएह छथिन? हँ, इएह छथिन। नमस्कार, ठीक छी अहाँ सब? हँ बौआ, ठीक छी, अहाँ ठीक छियै? चिन्हलियै हमरा? बौआ, हम चिन्है तऽ नहि छियै अहाँके। अहाँके बचपा के बियाहसँ पहिले अहाँसँ भेंट केने रहौं, एगो कुटमैतीके बारेमे जे केने रहौं। ओ बौआके बियाहके जे चर्चा केने से अहीं? हँ। देखियौ, कते दिन भए गेलै, तऽ एनाइ गेनाइ छोड़ि देलियै, केना याद रहतै? नहि तऽ हमरा आइ भेंट भेल तऽ बाजारमे। अच्छा। पुछलियनि, भैया भेल अहाँके बौआ कुटमैती? कहलक हँ, विवाह शादी भए गेल। तऽ की केना दहेज जते कहने रहियै भेटल ओते? छोड़ू ओहि बातके, जते कहने रहियै से जेहन ओहि गजब कुटमैती केलकै ने जे गर्दन हमरा कटि गेल, गला पर छुरी चढ़ा देलक हन। किया ये? हमरा तऽ कहने रहियै कमसँ कम नहि कम से कम 3 लाख या 4 लाख रुपैआ, एगो गाड़ी आ 2 भरि सोन। की कहब बौआ, पुत्ता खौका एलै, कहलकै जे हँ, हम सब चीज देब, हम अखन लचरल छी, अखन हम कमे देब, बादमे देब। 51,000 रुपैआ गछलकै, ओहियोमे देखियौ जे 40,000 रुपैआ देलकै, 11,000 रुपैआ रखनहिए छै अखन तक। की बात करै छी अहाँ सब? अगर एते सस्ता कुटमैती करबाक रहए तऽ हम अहाँके 3 लाख रुपैआ ओहि टाइममे दिबै छलहुँ। अहाँ सब तखन हमर बात पर नहि कुटमैती केलियै आओर एतऽ 40,000मे अहाँ सब कुटमैती कए लेलियै। ओ लड़की पढ़ल लिखल आ ओ पाइवला के बेटी आ बेटा एको गो नहि, 3 लाख रुपैआ तऽ ओ भेटबे करतै आ ताहिपर से ओकर सभटा धन सम्पत्ति ककर होइत है? दोसरके। यौ बौआ, एते की जान गेलियै हमसभ, हमरा सबके कोन मति मारि देलकै, की केलकै, नहि केलकै आ तेहन आनि देलकै हन धमधुसरी घरमे। लड़कियो नहि नीक यौ? सूरत तऽ बड सुन्दर छै, लेकिन सूरत धो धो कऽ चाटबै। देखो की बेटी उज्जर धप धप देखैमे खाली छै, कोनो काज के नहि छै, काम के ने काज के, 3 किलो अनाज खा बैठल बैठल खाइ तोरा छै। कहने बड़ सुन्दर छै। यानी बाजत। अहाँ ओहि लड़कीसँ खुश नहि छी अहाँ सब? बिल्कुल नहि। हमरा तऽ होइए की हमरा घरमे कोन आफत आबि गेल, ई आफतसँ कहिया छुटकारा मिल जेतै? भगवान विधाता सेहो अपने से बाम छै, कोनो साँपो नहि काटि लेतै। चुप रह। ई मर्दबा खिजा गेल। सुनियौ ने। बड़ सुन्दर छै। बड़ सुन्दर छै, धो धो कऽ चाटिहक सूरत लगा। अच्छा सुनू, बड नीक छै, खुशीके वाला बात छै, कनि पानि वानि के इंतजाम करबाउ ने अहाँ। हम करै छी। हम अहाँ- कनि अहाँ पानि बैठू। लाउ। भाभी से हम कनि गप करै हँ। छी। अहाँ बैठू, हम कुर्सी दै छी, आब कुर्सी लाउ। कनि पानि लाउ ने, पानि पियब। जाउ ने, पानि पानि आनि एक गिलास पानि दियौ ने, पानि पीते, पानि मांगै छथिन तऽ हूँ हूँ करै छी। पिएबै ने? तऽ आनि कऽ दियौ ने, हूँ। एते दिन के बाद अहाँके द्वार पे एलहुँ यौ। अच्छा, हम अहाँके पानि पीबै छी, नाश्ता करै छी, अहाँ बैठू। अच्छा ठीक छै, अहाँ जाउ ने कनि, हम तऽ भाभी से गप करै छी। भाभी जी, सुनू, अहाँके घरवाला तऽ बुड़बक यऽ। ई बुड़बक छेबे करै। बुझलियै? गाजा भांग खिया कऽ, बंहा कऽ पोता कऽ गाजा खिया कऽ हँ भरा देलकै। हमरा कहलकै सब चीज देतौ, सब चीज देतौ। हम जे किछु कहि हमरा मारै लए जाइ छलै आ हम कोन बियाह केलहुँ? हम तऽ गले जा ठंडा हमरा डालि देलक ई कुत्ता खोका। अहाँके पैसा चाही 4 लाख रुपैआ? बाजू। यौ बौआ, पैसा केकरा नहि चाही? ई बेटको की बेटी घरसँ निकले तब ने। अहाँ स्त्री छियै। अहाँके लिए कोनो बड़का बात नहि छै कोनो छोरी मौगीके घरसँ निकालनाइ, ओहो पुतोहके। केना निकालबै यौ? जे मरद पुरुख नहि कए पाबै छै, जनानी तऽ एक मिनटमे केहनो मरद आ केहनो पुरुखके नचा दै छै। अगर अहाँ ओहि लड़कीके रास्तासँ हटा दियौ या अपना नैहरा भगा दियौ, ई गारंटी लै छी जे 4 लाख रुपैआ, 2 भरि सोन आओर अहाँके बेटाके मनपसन्द गाड़ी नहि दिया देलहुँ, हमरा कहब जे ई धुनीलाल अगुआ कहने रहए। हम जे बात कहै छियै भाभीजी, बेमानीके कसम, हम बेमानियो काम बड़ ईमानदारीसँ करै छियै। लेकिन बौआ ई बात बताउ ने, एकरा जे नहिरा भेज देबै तऽ फेर तऽ 6 महीना साल भरि बाद आबिए जेतै। अरे इएह तऽ बात छै भाभीजी, रस्तोसँ तऽ हटि सकै छै ई। केना हटतै? अब देखियौ, पैसा पाबैके तऽ हम अहाँके गारंटी लेलहुँ भाभी, जे हम अहाँके 4 लाख रुपैआ, 2 भरि सोन और बेटाके एगो मनपसन्द गाड़ी देब। अब केना ओकरा हटेने छै ओ अहाँ सोचियौ। अगर ओ लड़कीके हटबैमे अहाँ कामयाब भए गेलियै तऽ 4 लाख रुपैआ अहाँके, सोना अहाँके, आओर एहि लड़कीके से जे भेटल यऽ जेवर जेवरात, ओहो तऽ अहीँके हैत। अहाँके घरवला बुड़बक यऽ, ओकरा बुते नहि हैत, लेकिन अहाँ कए सकै छियै। आओर सोने पर सुहागा तऽ ई छै भाभीजी जे अहाँके बेटो नहि यऽ गाँवमे। तऽ केना हटेबै? हमरा कोनो रास्ता देखा दिअ ने। अरे भाभीजी, अहाँ बड्ड सीधा साधा छियै। घरमे कोनो घटना तऽ भए सकैए, लोक बोखारोमे मरि जाइ छै, साँपो बिच्छू काटि कऽ मरि जाइ छै। ए बौआ सुनियौ ने, तऽ एहि लड़कीके हम रास्ता हटा देबै तऽ अहाँ एते हमरा दिया हमरा बेटाके बियाह करा देबै दोसर? जरूर, एहिमे कोनो दुमति नहि भाभीजी, हम गारंटी लै छी अहाँके बेटाके बियाह ओहि लड़कीके जाइत 1 से 1.5 हफ्ता होइत, अरे 15 नहि लगऽ देब। सुनि लिअ तब ई बात हम अहाँ दुइए गोटे बुझबै। एहि बेटखोखी बेटीके केना हम निकालबै रास्तासँ, एहि काँटके केना उखाड़ि कऽ हम फेकबै, से आब हम बुझि लेबै। लेकिन भाभीजी, कोइ काम जो हम करै छियै तऽ हमरो तऽ ओहिमे लालच छै, हमरा की देबै ओहिमे? अहाँ की लेबै हमरा कहू, अहाँ जे लेबै से हम दिया, लेकिन ई बेटखोकी बेटी से हमरा छुटकारा मिलबाक चाही, हमरा रुपैआ चाही। भगवान भला करे भाभीजी, हमरा कुछ नहीं चाहिए, 1 लाख रुपया। अहाँ जे 4 लाख दिएबै, 1 लाख हम ओहिमे से दए देब। वाह, तखन तऽ हमर अहाँके बात पक्का रहल। अहाँ कनियाके हटबैके तैयारी करू और उम्हर हम अहाँके बेटाके बियाहके तैयारी करै छी। चलै छी। ठीक छै बौआ, ई बात ककरो पता नहि चलै छै। अहाँके घरवला आयत, कहबै हुनका कोनो काज छलै, चलि गेला। ठीक छै। बस जे कहलहुँ हन अहीँके केनाइ यऽ। आ अहूँ हमरा मर्दबा लग नहि बाजबै, ओ गजेरी भंगेरी छै, कतौ गजा भांग पी कऽ बाजि देतै। एते बुड़बक नहि छियै भाभीजी, ई धुनीलाल शादी करबै वाला अगुआ न जाने कैगो बनल घर के तोड़लकै हन और तोड़ल घर के जोड़लकै हन, बुझलियै? चलै छी हम। ठीक छै बौआ, जाउ। आब आब एहि बेटखोकी बेटीके रास्तासँ निकालने छै, चाहे जेना निकले। ये कतऽ गेलै धुनीलाल अगुआ? हे ओकरा अर्जेंट काम कोनो याद पड़ि गेलै घर पर, ओ चलि गेलै घर पर। किया जाय देलियै? आ जाउ कर हम जाइ छी घर पर काज है, केना किया जाय देलियै? हैं? राखू पानि। नहि तऽ हमरा पुछलियै हँ जे हुनका आब विदा चलि गेलै तऽ की करबै? ओ आदमी ठीक नहि बुझाइया हमरा, बुझली? अगर उल्टा सीधा बात बजो तऽ हमरा कहि दिअ, बुझली? है की उल्टा सीधा बात बजते? ओ हैं? किछो बजले हन। कुछ बजलो नहि ने? नहीं, नहीं। आ कुछ बजलो तऽ कह हमरा। नहीं, किछो नहि कहलकै, कहलकै हमरा घर पर काम ये अर्जेंट है, हम जाइ छी घर पर। हँ, तऽ अगर कुछ बजो तऽ हमरा कह, तऽ हम ओकरा से बात करबै। किछु नहि कहलकै, जाउ अहाँ। सुतू? हँ, असगरे सुतू? नहि लस्कर दै छी अहाँके, हैया नहि। तोहर बेटा नहि छौ तऽ अपना दुनू गोटा सुतबै ने? नहि, हम पुतहु समरथ, हम असगरे छोड़ि देबै, जा सुतब। नहि, अपना सुतबै। नहि, नहि, नहि। हे बहिन, छोड़ नहि, कहै से छी सब नहि हेतौ। हाय, गेले। हँ? सुतह तब, इएह ओसार पर सुतह, हम जाइ छी। नहि, नहि, हम हम असगर जाइ छी नहि गाय पर सुतब। बहिन चो, ई बूढ़ चोदी पागल छै बहिन चो, कहियो नहि सुधरतै। हमरा तऽ सबटा मनोरथ पूरा अथी खतम कए देलक। चल। मौगी सुति रहलै आ एकरा लग हम सुतबै तऽ हम फँसि जायब। सिरिंद मौगी उठा कहि दै छियै, कनिया तू सुति रह, हम जाइ छियौ माला घरमे सुतै लए। आ ई सुति रहतै, नींद पड़ि जेतै, अधरतियामे उठि घर आबि कऽ जे काम हमरा करबाक दै कए लेबै। कहावतमे छै, जो कल करो सो आज करो, आज करो सो अब, आ क्षणमे पड़ले होता है बहुरी करोगे कब। कोलका बात काल्हि पे किया छोड़बै? आइए रातिमे तमाम कए लेबै आ बेटाके दोसर बियाह कए लेबै। 4 लाख रुपैआ, 2 भरी सोना, गाड़ी मिलबे करतै। ई बेटखोकी बेटी जाबे रहत ताबे हमर कोनो सपना पूरा नहि हैत। कनिया है, कनिया, अरे कनिया, सुना ना, कहलियै की? हाँ मम्मी। आइ तू सुति रह न, हम जाइ छियै माय घरमे सुति रहै, असगरे सुति रह। ठीक है, जाथिए। हम जाइ छियै। ठीक है, जाथिए। सुति रह। सुति रहली यौ? सुति रहलियै? मरबै अहाँ, कहलियै हम पुतहु लग सुतै लए जाइ छी। यौ, तऽ बड़ मच्छर काटै छै, तें हम चलि एलियै। धोबै चलू तहन। सुतू ने। हम तऽ कहलियै अहाँ एबे नहि करबै। अच्छा, एलहुँ ने, सुतू। हँ? मन सन्तोष भेल ने? सुतू। मन सन्तोष कहाँ भेल? सुतू ने। हँ, कहाँ भेल मन सन्तोष? आइ अहाँ मानि केना गेलियै? देखलहुँ अहाँके बेचैनी छै, तें हम चलि एलियै। सएह। मौगी सुति रहल, सुतू। कनि टांग पसारि। अच्छा, लिअ। टांग एना सोच कर ने करियौ। भेलै तऽ। हँ? सुतू। हँ? एना सुतू। हे, भेल तऽ। एना कनि दिन एना की? एना कनि सही करियौ। लिअ, भेल। भेल? हँ। ई भेल? हँ। ई कनि टांग एना करियौ। सुतू। सुतू ने। सर सुतब। हूँ? छोड़ दे गई माँ, छोड़ गई, बहुत जगह छोड़ दे गई माँ। ए बुढ़चोदी, की केली गई? हाँ? कुत्ता खोका, कसो हाँ? मारि देबही तू। कसो बाजै नहि। हाँ? चुप रहो। आँय चुप रह चुप रह भाई जिंदा छै कि मारि देलही हाँ। आँय ओहन काज किया केलही गे चुप रह आँय तो देखो किधर मार चुप रह कि नहीं मारबो तऽ मार तऽ मरि गेलै गे चुप रह कि आँय? नहीं तो तोरे नाम फंसा देबो भाई जो तू हमरा फांसी लगबही फांसी लगे भी हाँ ई कहलिए ना हाँ चुपचाप रही रे तू सबटा गड़बड़ कए रहल छी देखी देखी आ, की भेलै से उठा न एकरा लए चल डॉक्टर लग मन खराब छै हाँ? मन खराब नहि नहि डॉक्टर लग लए बुखार चल लागल छै न, बाप बाप की करबै गे भाई अरे कपार फिट हाँ? दो अपना बाप के हाँ भाई चो तू तो जुलुम कए देलही चुपचाप चल चल चल, बाहर जा, बाहर जा, बाहर जा। हाँ? बाहर। ऐसा ला लाबा ना की करबी साला लाबा काम या हाँ ई तू ठीक नहि कए रहल अच्छा हम छी। ठीक कर छै ना ई तू ठीक नहि कए रहल जाओ छह। आब 4 लाख रुपैआ 2 भरी सोन आ एकटा गाड़ी तऽ हम लेबे टा करबै। दुश्मन गेलै, हमरा बेटाके फेर दोसर बियाह करबै। जो बेटा।